मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ। मेन कथा जे अइ जितियाके चूल्हो सियारोवला कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ, जिउतवाहनके कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। अपने सब जे ई कथाके शुरू करब यूट्यूबपर तऽ पूरा कथा सुनब, आधा अधूरा कथा नहि सुनब। जे व्रत करै छी सेहो, जे नहि करै छी सेहो सुनि लेब। एहि कथामे एतेक फलदायक ई कथा छनि, पुत्रके, पुत्रीके, सन्तानके, एकर बाद नाति नतनी पोता पोती पति धन धान सभके बढ़ाबयवला जितवाहनके ई कथा छनि। तऽ ई कथामे अइ जे पहिला कथा के कयलक? कथा तऽ सभ कयने छथिन, जितिया तऽ सभ कयने छथिन, तऽ एकटा चिड़ै एकटा नढ़िया सेहो कयने छथि, से ई कथामे देने छथि जे देखियौ जानवरो ई कथा केलखिन हँ आ ई जितियाके व्रत जे छनि से जानवरो सुनेलखिन हँ। सभ व्रतमे जे छै से जानवरके कथा अहाँके नहि सुनयमे आयत, लेकिन एहि व्रतमे जितियाके कथामे जे चूल्हो आओर सियारो जे छथिन से चिल्ही छथिन आ सियारनी छथिन, से देखियौ दुनू व्रत केलखिन हँ। तऽ अपने सभ लगमे ई कथाके लऽ कऽ एलहुँ हँ। अपने सब सुनू, लाइक करब, सब्सक्राइब करब, किछु गलती हैत तऽ क्षमा करब। तऽ सुनू, कथापर चलू। एकटा गाँवमे एकटा पाखरिके गाछ छै। ओ पाखरि जे छै से बहुत दिनके पाखरि छै, सभ दिनसँ ई पाखरि आबि गेल छै। सतयुगके बात भऽ रहल छै। ओ नर्मदा तट छै, कलकल कलकल नदीके पानि छै। ओहिठमन हरियर हरियर पाखरिके गाछ छै। ओहि पाखरिके गाछपर ऊपरमे जे छथिन से चिल्होरि रहै छथिन आ नीचाँमे जे छथिन से सियारनी नढ़िया रहै छथिन। दुनूमे बड्ड प्रेम छनि, बहुत प्रेमताके साथ रहै छथिन। सतयुग रहै तहिया, बहुत प्रेमताके साथ रहै छथिन। ओहिठमन देखलखिन हँ सतमी तिथिके, आसिन महीनाके अन्हरिया पक्षके सतमी तिथिके स्त्रांगण सब एलखिन हँ नहाय लए। नहाय लए जे एलखिन हँ ताहि दिन चिड़िया चुनमुन सब बजथिन, मुँह बजथिन। ताहि दिन सतयुगमे सभगोटा एलखिन हँ नहाय लए। ओहिठमन चिल्होरि देखै छथिन गाछपर सँ जे आइ कोन तिथि छै, कोन व्रत छै जे सभ स्त्रांगण एलखिन हँ गाँवके नहाय लेल, हमहूँ जाइ छियनि पूछय लए। जखन जिज्ञासा एकटा भेलनि हँ, गेलखिन हँ ओहिठमनसँ चिल्ली जे छथिन से गेलखिन हँ पूछयके लेल जे हे माय बहिन, गोर लगै छी अपने सबके, अपनेसँ बताउ जे आइ कोन तिथि छै, कोन व्रत छै, कोन देवताके व्रत छै, हमरो कहू, हमहूँ करब। कहलखिन हँ ई व्रत जे छनि से सूर्यक पुत्र जितवाहन छथिन, हुनकर ई व्रत होइ छनि। ई जे व्रत निष्ठासँ करै छथिन, निर्जला व्रत होइ छै। 24 घण्टाके जाबत तक अष्टमी रहतै ताबत तक ई व्रत उठेथिन तऽ करथिन। एहिमे नहि केश बान्हू, नहि माथ बान्हू, नहि अहाँके काट पीट करू, किछु नहि करू, एहि व्रत करू निर्जला, लकड़ी काठी नहि तोड़ू। ई व्रत जे करैए ओ रानी कोखि राजाके पत्नी बनैए, हुनकर सन्तान होइ छनि, धन धानसँ भरै छनि, से ई व्रत अइ। चिल्होरि कहलखिन हँ हे माय बहिन, हमरो नहाय खायके जे आइ खरी तेल चढ़ाबय नर्मदा नदीमे नहा कऽ खरी तेल चढ़ायब। नदीके नहेनाइके बड्ड नियम छै। एहिमे पोखरिके नहायके, नदीके नहायके, धारके नहायके, गङ्गाके नहायके, जमुनाके नहायके बहुत नियम छै देने लोक। एहि नहायके जे नर्मदामे नहाय लिअ, अहूँ लिअ। कहलखिन हँ कि हमहूँ ई व्रत करब, हमरो कनि खरी तेल दिअ। की केलखिन हँ? खरी तेल लेलखिन हँ, ओहो नहेलखिन हँ। जब नहा सोना कऽ एलखिन हँ चिल्होरि तऽ कहै छथिन सियारनी जे आँय यै बहिन, अहाँ की कथी लए गेल छलियै पूछय लेल? कहलखिन ई व्रत जे छै से जितवाहनके, से ई व्रत कयलासँ पुत्रके फल भेटै छनि, धन धान बढ़ै छनि आ पुत्रके पुत्रीके चिरायु रहै छनि, अकाल मृत्यु नहि होइ छनि। जे जन्म लेलखिन हँ ओ तऽ मरबे करथिन, लेकिन अकाल मृत्यु नहि होइ छनि, ताहि दुआरे ई व्रत हमहूँ करब। कहलखिन हँ कि जे हे बहिन, हमहूँ करब। कहलखिन अहाँ नहि करू। चिल्होरि जे रहथिन से सती रहथिन। कहलखिन अहाँ नहि करू। कहलखिन हम कोना नहि करब? अहाँ करब, हम कोना नहि करब? कहलखिन नहि करू, कहि रहल छी नहि करू। कहलखिन नहि, हम तैयो करब। कहलखिन ठीक छै, अहाँके मर्जी। ओहो नहा खेलखिन हँ। भऽ गेलनि ओहि दिन नहाय खाय। प्रात भेने व्रत भेलैए, स्त्रांगण सभ नहाय लए एलखिन हँ ओहिठाम नर्मदा तटमे। नहा कऽ सभ गेलखिन हँ, अहिना चिल्होरिओ नहेलखिन हँ। नहा सोना कऽ व्रत शुरू कऽ देलखिन हँ। सियारनी छथिन सेहो व्रत केलखिन हँ दिन भरि तऽ बड्ड बढ़िआँ। राति जखन बजलैए, ओही नगरके नदी एकटा मनका नामके तेली छै, तकर पुत्र मरि गेलनि हँ। पुत्र जे मरि गेलनि हँ, ओ एलखिन हँ जराबयके लेल नदीपर, नर्मदा नदीपर। आब ततेक मेघ बिहारि एलैए, ततेक मेघ बिहारि एलैए जे हुनका पूरा लाश नहि जरय देलकनि हँ। आब जितवाहनके ई परीक्षा रहनि। जितवाहन खुद साक्षात रहथिन अपने ठाढ़ भेल जे देखू ई सियारनीके व्रत टूटैए कि की होइए। की केलखिन हँ, ततेक हवा बिहाड़ि मेघ पानि एलैए जे सभ लोक चलि गेलै ओहिठमनसँ। अधखिच्चू जरलैए, अधखिच्चू लाश ओहिना पड़ल छै। आब जे छनि हिनका चिल्हो जे छथिन से ऊपरसँ सभ देखै छथिन। आब सियारनीके मोन छटपट होइ छै जे कखन जाइ कखन मांस खाइ, कखन जाइ कखन मांस खाइ। आब जे छथिन से चिल्हो जे छथिन से ऊपरसँ सभ देखै छथिन। आब कोन उपाय हैत? आब की केलखिन हँ, सियारनी जे छथिन से पूछै छथिन हुनकासँ, हे बहिन सुतल छह कि जागल छह? तऽ कहै छथिन नहि, सुतल नहि छी, जगले छी, से व्रत कयने छी, से नहि नीन्द होइए। फेर 2 बेर 3 बेर पुछलखिन हँ। चिल्होरि कहलखिन हँ जेकरा मोनमे की छै से देखै छी। ओ अंठा पंठा कऽ सुति रहलखिन। फेर कहलखिन बहिन सुतल छह कि जागल छह? कहलखिन नहि सुतल छी। नहि नहि किछु बजलखिन हँ, सॉरी, नहि किछु बजलखिन हँ। बुझलखिन हँ सियारनी की जे चिल्होरि सुति रहलखिन। देखियौ, हम ककरोसँ चोरा कऽ कोनो चीज करबै, चाहे गलत काज करबै, चाहे चोरनी करबै, चाहे गलत काज करबै, कोनो गलत काज करबै, ऊपरवला ईश्वर तऽ सभ देखै छथिन, भगवान तऽ सभ देखै छथिन। हम ककरोसँ चोरेबै, लेकिन अपना कोनो काज जे गलत कऽ लै छी तऽ आत्मा गवाह नहि दै छै। आब ईश्वर तऽ सभ देखै छथिन, जगतके पिता छथिन, हुनकर तऽ सदरकाल जागल रहै छथिन, सभ देखै छथिन, हुनकासँ किछु छुपल छनि? अहाँ कहै छी नीचाँ पंच ऊपर परमेश्वर, परमेश्वर सभ देखऽवला छथिन। ताहि दुआरे की केलखिन हँ, चलि गेलखिन हँ नदीके किनार, मुँहमे सँ पानि लाबि लाबि कऽ चिताके बुझा कऽ खूब भरि पेट मांस खेलखिन। ओहिठमनसँ आरो लादि कऽ एलखिन हँ आओर कुटुर कुटुर खाइ छथिन ओहि धोधरिमे बैसि कऽ। तऽ ओम्हरसँ सभ चिल्होरि देखै छथिन, कहै छथिन एकरा पहिले मना केलियै तैयो नहि मानलक, आब जानो ई करो ई, आब ई केलक तऽ ई जानत। की केलखिन हँ, पूछै छथिन जखन कुटकुट बजै छै तऽ कहलखिन हे बहिन कथी कुटकुटाइ छौ? कहलखिन बहिन व्रत कयने छी जे कर फेरै छी से शरीर कटकटाइए। कहलखिन ठीक छै। प्रात भेलैए, लोकसभ नहाय अयला। आब जे छनि से सियार कहै छथिन बहिन चलऽ ने नहाय लए। कहलखिन हम नहि जायब, तो जा नहाय लए, हमरा स्त्रंगन लोक गामके एथिन तखन हम नहायब। की केलखिन हँ, जखन चिल्होरि जे गामके लोकसभ नहाय लए एलियै तऽ इहो नहेलखिन हँ हुनके सभसँ खीरा औँकुरी सभ लऽ कऽ, आ तखन जा कऽ प्रसाद देलखिन हँ जितवाहनके। तखन ओहि खीरा औँकुरीसँ ई पारन केलखिन हँ। ई जे छथिन सियारनी जे छथिन से ओही मांससँ पारन केलखिन हँ। ताहि दुआरे कहै छी पारनके दिन भूलि कऽ माछ माँस नहि खाइ, बड्ड दोष लिखै छै पारन दिन माछ मांस नहि खाइ। ताहि दुआरे अपना सबके बता देलहुँ हँ। ओ मांस लऽ कऽ पारन केलखिन हँ। एम्हर जे छथिन सियार चिल्होरि जे छथिन खीरा औँकुरीसँ केलखिन हँ। किछु दिन बितलनि हँ, ओ कहलखिन मरऽ लगलखिन। सियारनी जे छथिन से कहलखिन हे भगवान, हे जितवाहन, हम व्रत केलियै, हम मरब तऽ हमरा राजाके कोखिमे जन्म देब आ रजेसँ विवाह करायब। ई जे छथिन से चिल्होरि जे छथिन से कहलखिन हे भगवान देखू जितवाहन, हम अहाँके व्रत निष्ठासँ केलहुँ हँ, हम जे अगिला जन्म मरब, एहि जन्ममे जे मरब, अगिला जन्म जन्मब तऽ राजाके कोखिमे जन्म जरूर देब, लेकिन मंत्रीके पत्नी बनायब, आ हमरा एहि जन्मके जखन कहब तऽ हमरा सब बात याद करा देब। हे ठूठा पीपर, हे ठूठा पाखर, हम जहिया कहब तऽ अहाँ हरियर भऽ जायब। हे तेलिया मसान, हम जहिया कहब तहिया धधऽ धधऽ करऽ लागब। हे नर्मदा, अगिलो जन्ममे हम अहाँके कहब तऽ पानि कन कन आबि जायत। कहि कऽ दुनू मरि गेलखिन हँ। जहन मरि गेलखिन हँ तऽ ओ जे छथिन के जे सियारनी रहथिन से पहिले जन्म लेलखिन हँ राजाके कोखिमे एकटा देशमे, हुनकर नाम पड़लनि हँ कर्पूरावती। आ जे चिल्होरि रहथिन से कनि दिनके बाद जन्म लेलखिन हँ राजाके कोखिसँ, हुनकर नाम पड़लनि हँ शिलावती। शिलावती आ कर्पूरावती दुनू बहिन भेलखिन। बड़की भेलखिन हँ कर्पूरावती, छोटकी भेलखिन हँ शिलावती। कर्पूरावती जवान भेलखिन हँ, हुनका विवाह राजासँ भेलनि हँ। शिलावती जवान भेलखिन, हुनकर विवाह मंत्रीसँ भेलनि हँ। कर्पूरावतीके 7टा पुत्र भेलनि हँ। जे कहै छियनि जे 7 बेर परिक्रमा जे लगबै छी सूर्यके तऽ 7 पुत्र हुनका देलखिन हँ। कैला जितवाहन छथिन सूर्यके पुत्र, तऽ 7-7 बेर होइ छनि। 7 बेर पर हुनका 7टा पुत्र देलखिन हँ, 7 पुत्र मरि गेलखिन हँ। कर्पूरावतीके 7टा पुत्र देलखिन हँ, 7 पुत्र हुनकर जीवित छनि। ई जे देखै छथिन कर्पूरावती, हुनका बड्ड कष्ट होइ छनि। मौसाके जाँता लऽ अबै छथिन, मौसाके केयर करै छथिन, हुनका बहुत कष्ट होइ छनि जे हमरा 7टा पुत्र भेल, 7 मरि गेल, एकरो हम मरबा देबै, हम जीवित नहि रहऽ देबै। एक दिन की केलखिन, खटबासि पटबासि कऽ पड़ि रहलखिन हँ पलङ्गपर, जाहि मुँहे घूमै छथिन दर दर बजै छै। राजा एलखिन हँ, राजाके कहलखिन हँ जे अहाँके की भेल? कहलखिन हमरा बड़का बीमारी भऽ गेल हँ, जे हमर बीमारी नहि छूटऽवला अइ। कहलखिन हम डॉक्टरके बजा दै छी। तऽ नहि, हमरा डॉक्टर नहि चाही, अहाँ हमरा सङ्गे सत करू। सत केलखिन हँ, एक सत, दोसर सत, तेसर सत, जे नहि करे 80 कुण्ड नर्कमे पड़े। अहाँ बताउ की भेल अहाँके? कहलखिन हमरा कोनो, हमरा एतेक बड़का बीमारी अइ जे हमरा बहिनके सातो पुत्रके करेज कोढ़ लाबि कऽ दिअ तखन हमरा ई बीमारी ठीक हैत। कहलखिन आ हा हा, छी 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 छी, गे चण्डालनी, तो कोन पूर्व जन्मके पाप केने छै से तोरा 7टा पुत्र भेलौ, सातो मरि गेलौ। तोरा बहिन सहोदराके तोहर पुत्र छौ, हमरा सेवा करऽ लए अबैए, हमर पुत्र मरि गेल तऽ मरि गेल, तोरा बहिनके पुत्र छौ ने, ओ तोरा देखै छी एते सेवा ससुरका करै छौ, ताहि पुत्रके तो कहै छी मारि देब। गे चण्डालनी, कोन जन्मके तोरा बनायल छौ? आब तऽ हम तोरा सङ्ग सत कऽ लेलियै तऽ करहे पड़त। कहलखिन हम किछु नहि जनै छी, हमरा कोढ़ करेज लाबि कऽ दिअ। आब जे छथिन राजा से आब कसाइके कहलखिन हँ जे हिनका सबके जङ्गलमे लऽ जाउ, हिनका सबके छोड़ि देब आ खस्सीके कोढ़ करेज कोढ़ लाबि कऽ हमरा दिअ। अयलखिन हँ, खस्सीके कोढ़ करेज लाबि कऽ देलखिन हँ, बहुत खुश भऽ गेलखिन हँ। कहलखिन हमर बहिनके तऽ आब मरि गेलनि पुत्र। फेर किछु दिन बितलनि हँ, आब शीलावती जे छथिन से सब जनै छथिन जे हमरा पुत्रके की की करैए। शीलावती कहलखिन नहाय खायके दिन जितियाके व्रत रहथिन केने, करऽवला रहथिन। शीलावती कहलखिन हँ कि जे अहाँ जाउ, हमरा बहिनोइके जाँति दिअ गऽ। शीलावती नहा खा कऽ ओहि दिन व्रत केलखिन। ओही दिन रातिमे की केलखिन हँ, गेलखिन हँ हुनकर सातो पुत्र जाँतऽके लेल गेलखिन हँ। तऽ आब जे देलखिन, देखलखिन हँ ई कर्पूरावती, कहलखिन बाप रे बाप, राजा हमरा सङ्गे छल केलक, जाँति पीच देलखिन हँ। तखन फेर खटबासि पटबासि कऽ पढ़ि लेलखिन। राजा एलखिन हँ, सत्य करेलखिन हँ, कहलखिन हमरा बहिनके पुत्रके सबके सिर लाबि कऽ दिअ। ई बुझलखिन कर्पूरावती जे कोढ़ करेज लाबि कऽ देलक तऽ केकरो जानवरके लाबि कऽ दऽ देलक, हमरा सिर लाबि कऽ दिअ, सिर तऽ चिन्ह जेबै। आब कहै छथिन राजा तू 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 तू, राम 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 राम, सीताराम हो सीताराम हो, कोन उपाय करू हो सीताराम, केहन चण्डालनी अइ, केहन कसैनी अइ, एकरा बहिनके सिर चाही, आब तऽ हमरो बड़का पाप लागत। की केलखिन हँ, कसाइके कहलखिन हिनका सबके जङ्गलमे लऽ जइयौन, हिनका सबके सिर काटि कऽ, आब हुनकर बेबस रहनि, लाबि कऽ हमरा दिअ। शीलावती जे छथिन से उम्हर व्रत केने छथिन, जितवाहनके निष्ठासँ व्रत करै छथिन। ओ की केलखिन हँ, अपने व्रतमे लागल छथिन, कथा सुनै छथिन, व्रत करै छथिन, धूमधामसँ व्रत करै छथिन। मण्डप बनेलखिन हँ, ओहिमे जे छनि से जितवाहनके प्रतिमा बनेलखिन हँ, पूजा करऽ लगलखिन हँ। एम्हर जे छनि हिनका पुत्रके जङ्गलमे लऽ जाकऽ घोड़ापर छनि चढ़ल, जङ्गलमे लऽ जाकऽ सब पुत्रके सिर काटि कऽ आ हुनका कर्पूरावतीके आनि कऽ देखलखिन हँ, बहुत खुश भेलखिन हँ। ओ की केलखिन हँ, सब कपड़ामे लपेट लपेट कऽ आ हुनका साँपसँ बान्हि कऽ बिरनी पोचहिया धऽ कऽ चङ्गेरामे 7टा चङ्गेरामे दऽ कऽ कहलखिन हँ जो हमरा बहिनके ओहिठमन दऽ अबही। सब खबासनी हुनका बहिनके ओहिठमन दऽ एलनि हँ। शीलावती बुझै छलखिन हँ। शीलावती कहलखिन हँ हे कनिआ, सब बेटाके विवाह भऽ गेल रहनि, हे कनिआ, हिनका सबके उठा उठा कऽ अहाँ भगवती लगमे धऽ आउ। डाली जे भरै छी अपने सब, ताहि दिनसँ ई डाली भराके जे प्रथा आबि गेलैए। ओ लाल कपड़ा पियर कपड़ासँ झाँपल छनि, साँपसँ बान्हल छनि हुनका, पियर कपड़ामे माथा बान्हि कऽ साँपसँ बान्हि कऽ बिरनी पोचहिया धऽ कऽ, ताहि दुआरे नारियल डालीमे धराइए, ताहि दुआरे अहाँके बिरनी पोचहियाके लेल औकरी धराइए, डाँड़ा धराइए साँपके बदलामे, डाली भराइए। ओ की केलखिन हँ, सातो डालीके धऽ देलखिन भगवती लग आ ओ व्रत करऽ लगलखिन हँ। राति जखन बहुत बितलैए, ओहि दऽ कऽ विध विधाता जाइ छथिन, कहै छथिन बाप रे बाप, अनर्थ भऽ गेलै। कहै छथिन ई शीलावती जितवाहनके व्रत केने छथिन आ हुनका पुत्रके ई गति के केलक? तऽ हुनकर बहिनके बहिन केलकनि हँ। आब विध विधाता झमा कऽ बैसलखिन हँ ओहिठमन। ओहि दऽ कऽ जितवाहन जाइ छथिन, गरुड़ महाराज जाइ छथिन, सूर्य नारायण जाइ छथिन, कहै छथिन बाप रे बाप, ई तऽ बड़का अनर्थ भऽ गेल। जितवाहनके व्रत केने छथि शीलावती, हुनकर पुत्रके ई गति छनि, हुनका पुत्रके जे काल्हि की छथिन तऽ के जितवाहनपर विश्वास करथिन? आब सब देवता सब मिलकऽ अमृतके घड़ा लाबि कऽ सब पुत्रके हुनका ताबे 4 बजे 5 बजि गेलैए सबेर, हुनका सबके जीवित कऽ देलखिन हँ। कहलखिन बौआ अहाँ सब घर जाउ, घोड़ापर सवार भऽ भऽ कऽ आओर सुन्दर सुन्दर कुमर कुमर बनि कऽ घर गेलखिन हँ। शीलावती जे छथिन से नहा कऽ आ गेलखिन हँ कि जे आब जितवाहनके व्रतके जे चढ़ायब, एकर बाद व्रतके तोड़ब। हुनका विश्वास छलनि हँ जितवाहनपर जे हमर पुत्रके कुशो कलेप नहि लागऽ देत। जहन हुनका विश्वास छनि तऽ हमरा सबके किया नहि विश्वास रहत? हमरो सबके विश्वास जे निष्ठासँ हिनकर व्रत करबनि तऽ हमरो सबके पुत्रके, पुत्रीके, पतिके, लोकके, पड़ोसके, देशके, सबके रक्षा जितवाहन करथिन। देशमे जते पुत्र छथिन से हमरो सबके पुत्र छथिन। जते छथिन नरेन्द्र मोदी छथिन, हमरो सबके पुत्र छथिन। सबके पुत्र छथिन, सबके कका दाता छथिन, तऽ हुनको सबके रक्षा करथिन जितवाहन। ताहि दुआरे ई जितवाहनके व्रत केलखिन हँ। जखन देखलखिन हँ माय, कहै छनि, बौआ, अहाँ सब कतऽ चलि गेल छलहुँ हँ? कहलखिन, माँ, हमसब शिकार खेलाइत खेलाइत बहुत दूर चलि गेलहुँ, अखन एलहुँ हँ। कहलखिन, ठीक छै, अहाँ सब नहाउ सुनाउ, हम जितवाहनके व्रत कऽ कऽ सबके भगवती लए बजबै छी, सब गोटा आउ। की केलखिन हँ? सब पुत्र, सब पुतहु एलखिन हँ ओहिठमन। की केलखिन हँ? जितवाहनके प्रसाद सबके देलखिन हँ आ कहलखिन हँ, डालीके उसरगि कऽ कहलखिन हँ, उघारू। उम्हर बहिन जे छनि से दौड़ दौड़ कऽ खवासनीके पठबै छथिन, जो तऽ हमर बहिन कनै छै। कहलखिन हँ, कतहु बहिन अहाँके नहि कनै, कतहु कन्ना रोहटि नहि अइ, रुदन सुनब हम अपना बहिनके। देखियौ, बहिन बहिनसँ कतेक कसाइ छलै जे हुनका पुत्रीके कटवा देलखिन हँ। रुदन सुनब बहिनके। कते लोकके दोसरके दुःख बड्ड पसन्द पड़ै छै, अपन जे छै से नहि लोक गिरेबान झाँकै छै, लेकिन दोसरके दुःखमे बड़ा लोक सुखी होइ छै। बहुत कहै छै, एहन पाप कयने छै तऽ एहन होइ छै, लेकिन पूर्व जन्मके जे बनायल छै ताहिके कर्मसँ सब भोग भोगऽ पड़ै छै। अखन हमरा कष्ट होइए, पूर्व जन्ममे कोनो हम गलत काज केने छियै। कर्पूरावतीके जेना भेलनि, पूर्व जन्मके व्रत भङ्गठा कयलासँ ई भेलनि हँ। की केलखिन हँ? सभ बेटाके बजा कऽ सभटा डाली उघारलखिन हँ। देखै छथिन सभमे नारियलके फल, डाँरा सभ औँकुरी भऽ गेल, काजू किशमिश भऽ गेल। सभ पुतहुके देलखिन हँ नारियल खोँइछामे, बेटाके डाँरा देलखिन हँ पहिरऽ ला, सबके काजू किशमिश प्रसाद देलखिन हँ। सबके कहलखिन हँ, कहू जितवाहन महाराज की जय, चलो सियारो की जय। कहि कऽ की केलखिन हँ? आब जे छनि से खवासनी एलखिन हँ, फेर हुनकर पुत्र गेलखिन हँ मौसा मौसीके गोर लागऽ लेल। आब राजा कहलखिन हँ, देख, ई पूर्व जन्मके बनेने छौ, तोहर बहिन सती छौ, तऽ कतबो एकरापर खर खोँटलही लेकिन हुनका पुत्रके कुशो कलेप नहि लगलै। आब बहुत लज्जित छथिन, कहै छथिन, बहिनसँ भेँट करब। खवासनीके कहलखिन हँ, जो हमरा बहिनके कहिन जे हुनकासँ हम भेँट करऽ चाहै छी। कहलखिन हँ कि जे हमरासँ ओ किया भेँट करथिन? ओ राजाके जे छनि से ओ पत्नी छथिन, हम मन्त्रीके पत्नी छी, हमरासँ कोना भेँट? कहलखिन, नहि, भेँट करथिन, बहिनके रिश्ता छनि। कहलखिन, जाउ, हुनका कहि देबनि जहाँ हम बजेबै तहाँ आबऽ लए। तऽ कहलखिन, डोली पठा दिअ। तऽ नहि, डोली नहि भेजथिन, हम पैदल चलि आयब। ओ डोलीसँ पहुँचलखिन हँ नर्मदा तटपर, ई गेलखिन हँ पैदल। नर्मदा सूखि गेल छनि। हे नर्मदा, कन कन पानि आउ, हे पाखर सूखल छी से हरिया जाउ, हे तेलिया मसान अहाँ जागि जाउ। तेलिया मसान धऽ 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 जरऽ लगलखिन हँ। नर्मदा कन कन भऽ गेलनि हँ। पाखरिके पेड़ जे छनि से हरियर भऽ गेलखिन हँ। कहलखिन हँ, पहचानू। भगवानके कहलखिन, हिनका ज्ञान दियौन, ओ पहचानू। कहै छथिन, इहे पाखरिके पेड़ अइ ने? ऊपर देखू, हम चिल्होरि रही पूर्व जन्ममे, अहाँ सियारनी रही, नीचाँ धोधरि रहियै। अहाँ जे छै से जितवाहनके व्रत केली तऽ अहाँ मांस लऽ कऽ मांस खा लेली रातिमे। तेलिया मसान इहे जरैए, याद करू। एहिमे मुँह लऽ कऽ पानिमे लऽ कऽ मिझा कऽ अहाँ मांस खयली तऽ अहाँके जे छनि से अहाँ व्रत भङ्गो केली। हम पूरा व्रत केली, हमर जे छै से व्रतके फल पुत्र भेटल। अहाँ दाँत खोधू, हमहूँ दाँत खोधै छी। दाँत खोदलखिन, हुनका केरावके छिलका निकललनि, हिनका दाँतमे सँ मांस लद लद निकललनि हँ। आब जे छथिन कर्पूरावती से बहुत लज्जित भऽ गेलखिन हँ। कहलखिन, हम जमुनामे नर्मदामे प्राण त्यागि देब। गेलखिन हँ प्राण त्यागऽ लए, लेकिन कहलखिन हँ, सहोदराके दोष बड्ड लागत। ओ जे कर्पूरा शिलावती छथिन से हुनका जीवित केलखिन हँ। कहलखिन हँ, धन सम्पत्ति आब अहाँ लिअ, हम जङ्गलमे दुनू प्राणी चलि जाइ छी तपस्या करऽ लए जितवाहनके। ओहिठमनसँ कर्पूरावती, हुनकर पति चलि गेलखिन हँ जङ्गलमे तपस्या करऽ। शिलावती घर एलखिन हँ, पुत्र सबके राज भेटलनि हँ। मन्त्रीके पत्नी होइतो राजा बनि गेलनि हुनकर पुत्र सब। सब राज पाठ करऽ लगलखिन हँ, नियम निष्ठासँ व्रत करै छथिन। सब पुतहु सब करऽ लगलनि, सब व्रत करऽ लगलनि। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके नीक लागत ई कथा, मेन कथा अइ चूल्हो सियारोके कथा नीक लागत। किछु कमी हैत तऽ क्षमा मङ्गै छी, हमरा नहि अबैए किछु कहऽ लए। एहि वीडियोमे इएह अइ। अपने सबके पसन्द अइ, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी, जय जितवाहन।